रो छोटुआ। हाँ। काल्हि रक्षाबंधन छलै ने। हाँ हाँ। अरे प्रोग्राम होइ छलै चौक में। हाँ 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 हाँ। असगरवा भैया हो रे। हाँ। यस जे गमछा उड़ाबै एना एना के। हाँ, ठीक है पार्टनर, हम जे दूर से जे देखै छलियै। हाँ। बाप रे, असगरुआ भैया। हाँ। ये अते मजा आने गमछा के अते नचबै छलो ने। जेना जे जवान भऽ गेल पूरा ओकरा तेहन जोश छलै। आ इनाम देलकै कते ओ छौड़ी के 25 रुपैआ। हाँ? 25 रुपया रा? 25 रुपया हमरा तऽ लाज होइ छल। आ ने सुने, आ छौड़ी जे एना एना जे डाँड़ हिलबै छलै एना एना एना, हाँ। तऽ हमरा जे मन लगै छलै से पकड़ि लियै भरि पाँच के। आय, तोरा तऽ हरदम तो आइ एहिना बनै छौ। आ हमरा जे लास्ट में नहीं रहल गेलै तऽ हम हाँ। असगरुआ भैया के कथी कहलियै, हाँ। गो भैया प्रोग्राम बंद करा दे। हाँ। दू टाका ढोगा फेंक देले, हला उठा देले, झूठे पुटे के प्रोग्राम बंद देले सार के। फेकुआ भाई, तब उहे पर असगरुआ भैया सुतले है तो। हाँ, रात के प्रोग्राम देखलकै ने। हाँ, हाँ, हाँ। बिहार बिहार के नींद लगल है तो ओकरा सुतले है तो। रो छोटुआ, हाँ। आ तू कतऽ छली मेला में से नहीं देखलियो तोरा ए? हमरो? छले ने। हाँ। आदमी है। हाँ। ओकरा जिलेबी कीन दै छै। हे, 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 असगर, हे, असगर, भैया। भैया। और रात में मेला देखली तऽ अन्हरा गेल छी, नहि चिन्है छी हमरा और के कथी। रे भरि राति तऽ देखबे प्रोग्राम में देखे गेल रहे। हाँ। आ नींद लागल, खेते चलि गेली, पानि बान्ह आरी चली भूर चली अथी भऽ गेल। हाँ, हमरो के कहै छै सुतल हेतै, ई, दोसर के। तोरा सबके तोरे सब जगह जाइ छै हम अथी, हम तऽ खेते जाय पड़िए हमरा भोरे जाइ छै पूरे छलियै भूर अथी भऽ गेल। है भूर अथी भऽ गेल तहन नोकवा राखि लेबी तऽ नहि हे, सुन। ओते खेत पथार हे तू अपने ये रे। तऽ तू कते पैसा कमबै ला चाहै छी? से बात नहि है, खेती पथारी में जे है से आब ओते फायदा रहि गेलै ने, बुझले ने जे हम नौकर राखि लू। आ सुन ना फेकुआ। हाँ। रे छोटुआ, हाँ, हमरा जाय दे बाजार पर हम मिलब, हम सुतब। भैया सुन ना, भूर जे छलै ओकरा कथी लऽ कऽ मुन रहतौ? रे कथी लऽ के मुनबे रे? थाल थाल है ना, हाँ। थाल लऽ के मुनि देलियै, कोदारी लऽ के थाल एना के कहि के मुनि देलियै। थाल थाल लऽ के मुनबी ने भैया तऽ पोखरा होइ छै ने, हाँ। पोखरा फेर घूर फेर देतौ। आ बकरी के गोबर लऽ के मुनतीही आ गाय भैंस के गोबर लऽ के ए। तऽ सब दिन तो प्याले रहि जेतै। हाँ, हाँ, हाँ। हे। सही कहै छै रे फेकुआ, भोर के जे है से हम बांधि दै छियै। हाँ। आ साँझ के जे हमर परिवार जाइ छै खेत दिसन हाँ। तऽ फेनो भूर रहै छै, मारे के झगड़ो करैत रहै हमरा से हाँ। के हम भूरे ने मुनि जी केना बरू फूटि जाइ छै। हम- सही कहले जाइ छी हम एक कटौती गोबर लऽ के। गोबर लऽ ला। हाँ। हाँ, दऽ देब ओहिमे। हाँ, ठीक। जाइ छै मौकी के पटा देबै। आ भैया ओकरा जिलेबी देलियै ने, एकटा चोरी के तऽ जिलेबियो नहि लेलकै। ए तऽ तोहर अथिये नहि होतै, तोरा रे जिलेबी लेतौ। रे तोहर जिलेबी लेतौ, ओकरा जिलेबी जकाँ बनै के छै तोहर हाँ। जिलेबी लेतौ। हाँ। आय तू सार अपने मिर्च मान केरा लगै छै आ जिलेबी खाइ छी। हमरा हमरा मन होइ छै असगरुआ भए के एकरा कहिया पसार में जाके थुरा दही नमहर भऽ जाय। हैं? एना कर ना। हाँ। सार के घेट पकड़े टांगनी पकड़े से नमरो के इनका चिलगम जका। हाँ, हाँ, लेता, लेता, ले, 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 सब भैया नहीं दो, अब भैया नहीं दो। ले, अब बोल लगे थे, अब भैया। ए, अब दो, दो, दो। पकड़। नहीं दो भैया। नमरा। अब ए, भैया। ए, एक नमर ले। हाँ, तार, तार। अरे, अरे, रुक, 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 रुक। बड़ छोट बुका गेल ओकरा। हे, छोट बुका गेल छौ, रौ। अब, अब, अब भैया, नहीं ओना कर। नहीं भैया, धोती कुर्ता तोरा सिया देबऽ। दे, तू सब बड़ा अथी कर, हमरा सुते जाय दे, हमरा भरि रात के जगरना है, बट। जा, जा भैया, जा। सुन पार्टनर। हाँ। चल जाइ छियौ ना। कोनो जेबही आब? कोनो व्यवस्था तऽ करऽ पड़तै ने। ये, हाँ, तऽ ओहि दोकान में रहो, सिगरेट पीबै कनी। चल। मन लगल पिया, चल तऽ। रे, जल्दी जल्दी होमवर्क बनाबी, स्कूल नहीं जाए के तोरा? आ कापी धाका बैठल छै आ यहाँ बैसल छै तऽ कैला निकल छै? कहै छी तऽ लिखऽ लाग। तऽ पढ़ पढ़ कर लिखती तब ना याद होती कि कापी धाका होता है। कथी लिखते से हम जानै छियै। गेलै, हाँ गेलै। नीमन से पढ़ी ना, हमरो बात कहितै या। पढ़ै छी ना। कस क से कारी, ख से खसी, कारी खसी। कारी खसी के मांस बड़ निमन लगैत रहे ना खाय का में। जिंदगी में करा खाइने नहीं छे, उहे सिखाबी तोरा स्कूल में? आय उहे सिखबी सर सब कारी खसी कारी उहे होई रे। कहै छी एहिमे लिखल है। ओहि में अहाँ तऽ चुपे रहू, अहाँ बैठल छै ओकरा गलत गलत ऊपर ही से हाथे ने करै तऽ छी। हम ओहिमे कथी लिखल है से हम जानबै। अरे तोरा पढ़ऽ में नहीं मन लगी साफे लगी कि नहीं लगी से कह ना, नहीं पढ़े के मन तो जो ना लेबर के काम करिए। अच्छा पढ़, पढ़े छी ठीक अहाँ तऽ आरो सिक्का पर चढ़ा देले छी, हम कथी कहू? चलि गेलै। बढ़िया से पढ़, बढ़िया से। हाँ, क से कारी, ख से खसी, ग से, ग से, हाँ, क से कारी के छोड़, ग से गोरकी, गोरकी खसी। हाँ। हाँ, निमन लगी ना? नहीं सुधरबी तू रे कि हम थुथुर वाले की जाने के लिए। अरे स्कूल में ये से और सब से मैडम सब तोरा से कहता। रे जे लिखल है से पढ़ी ना। उहे पढ़ै छी। उहे पढ़े हमरा यहाँ तू सिखबै छै ने? पढ़ल छी तो। पढ़ल छी तू नहीं, हम पढ़ल छी ना, तू जानै छी कथी से कथी होई से, बुझले कि ने? ओते मूर्ख नहीं बना हमरा। मास्टर ओहे लिख देने है। अहाँ चुप, वहाँ नहीं जानै छी। एकरा मां नहीं देखै छी आजकल चाल एकर बिगड़ल ही से। ये टोपी पेर रही हब, देखियो तो औंठी औंठी औंठी, देखियो औंठी, देखियो तो औंठी। ई कथी है? आ ई कथी है? कथु है नहीं। कौन स्कूल में बाप उधार की जाने के लिए? देखी ता, देखी ता, चूड़ी चूड़ी। तो चूड़ी हम नहीं पेरू रे। हम नहीं पेरू। कथी भेलै? तो तोरा चूड़ी के की देलकै ई? कथी भेलै तोरा? कथी भेलै? अहाँ कोन स्कूल में एकरा छी भर्ती करा देले से कहू त? कथी भेलै से? ई देखियो त, ई कथी है? ई कथी है? ई भई कथी रात के है? ई कथी जगरना है। ई ई टोपी कथी है? कथी कथी भेलै रे बेटा? आ कथी पढ़े जे पूछी कथी पढ़ लगा? आई हो देखो त एमे क ख ग घ लिखल है कि नहीं? हां, है त लिखल। त है देखो त पर क ख ग घ केना जानै छी पर? क से कारी, ख से खसी। रुक, हां, क से कारी, ख से खसी, आ ख से खसी। हां, आ ग से गोरकी। हां, आ घ से घास। हां। ए कारी खसी गोरकी घास। हाँ। आ अंग से ना हो लिखने बेटा ना। अंग नहीं है। दुनू बा बेटा बड़ पढ़ल छियै। उ डॉक्टरी पढ़ाई पढ़ लेले छी, ओते ए, नहीं सीखू। अहाँ जोरे अहाँ नहीं बुझे सकै ओहे छी। लिखल है त के my my ले ई की जाने गेली मूर्ख आदमी। हां, ओहे त आ हमहूँ मूर्ख आदमी छी की जाने गेली। बेटा हमर बोर्डिंग स्कूल में पढ़ाबै छी त ई ने बुझतै। एना करते बेटा जो तो दूगो सिगरेट लेने है, माथा दुखाइए भैरा जगरना जो तो आइए तो पढ़िए जो। पैसा पैसा तो दुकान वाले के कहीं उधारिए दे तू खाता चल। उधारे ल लिए जो न। दूगो सिगरेट ला लिए तू बेटा। आइए भैरा नाच देखावे लगल छल उ छोटुआ उ। ऑर्केस्ट्रा देखा में छोरी मोगी दुकान नाचे खुलल देखा है। अरे खूज ए घरे में से तोरा छोरी मोगी के नाच देखबो घर घर के नाच दे बाहर निकल गेल। देखी नाच देले। मोबाइल करे कथी देखी त? कत देख गेल छली? के को बात कहत? ये रक्षा बंधन के चंदा रे 51 गो रुपया देन तो ना जाओ देखे। न जाओ देखे उ छाड़ा देख सिगरेट लके पठेल कहिया उ बिगाड़ती कि नहीं बिगाड़ती है? इतने देख के चल इतने देख यहाँ त यारो चीज दुनु बेटा के संख्या पर तोरी चढ़ा के देली। लियो। अहाँ के त कहीं को जब जान लिए कि रात में जे है से हम नाच देखे गेल छली प्रोग्राम बुझाइ छी जे बड़का काम करे गेल छली राति में। देखे माई और के साले इतने देख ली यानी दुकान के देख लिए त भोरे जगा देलकै य। तो इनके देख लियो हम जाइ छी खाना भैया ने हमरा जगा दे। अहाँ ना सिक्का पर दुनु के नहीं चढ़ा इतने देखल के देखल देखल के कि ना? आइए। सिक्का तोर बाप बिन देले। गए गए सुनता कहले तू मातारी कोना करी छी तू हमरा? तो नहीं जाओ देखे एकावन गो रुपया चंदा फ्रीए के नहीं दे दे मेला एकर वाला। हम सिक्का अभी- बिन देले। कैला के लिए दिया? देखी गए मूर्ख के गांव में हमरा रक्षाबंधन के मेला लगैया। लाओ ना तो ऑर्केस्ट्रा कथी ला उ आधा आधा कपड़ा पहनने तो ओहन कथी ला लाओ ना मैथिली कलाकार सबके जे भर दे रही नुआ साड़ी पहने मैथिली से। कलाकार महंगा है। महंगा है तो सब चीज करे में की ढोआ हवा उ सब मंगावे में ढोआ नहीं ऑर्केस्ट्रा नचवा लगे घर खुले नाच नाची तो ओइ लगे ढोआ हां हवा। घर खुले नाची छै। पर बच्चा त कोई देखी न जाइ छै उ देखे जाइ। शुरू में भेले कि हरिओम नमः शिवाय कलकै। ओहे नटुआ सब। ना हां नटुए रहे। तू एना कर हमरा में हम सुते जाय जे खाना देबो तू हमरा जगा दी। हां त चल चल। बाप ने त हम जान जी का खट बीत रही है आ एको रुपया कनी मांगैत रहे छी त दैत नहीं रही है। दारुओ पीऊ है, सिगरेटो पीऊ है आ हम खाली जान जी का काम कैली पानि पीली। आब जे कतू कहती नहीं तो एक पत्थर में कपारे फोड़ देबे खाली कहू ना। नहीं बुढ़िया के शरम नहीं बुढ़वा के शरम, बुढ़िया करे छै फैशन बुढ़वा के पड़ले पसंद, नहीं बुढ़िया के शरम नहीं बुढ़वा के शरम। आब बुढ़िया कहू के ना कनी, फिल्म सीधे देखला एक बुढ़वा पत्थर टिकट में कटवाबै कपारे छै। फोड़ देबै। हे हुलुलुआ कत कत गाछली हुलुलुआ? है केकरा के छौ हुलुलुआ? नाम नहीं हमर। हे, तोरे नाम हुलुलुआ हौ की रे? हमर नाम हुलुलुआ है कि अर्जुन है? हैं? अर्जुन नाम छौ ओकर त हुलुलुआ कहै छै तू। नाच देखने की तो द्वारा उ तू से हुलुलुआ हुलुलुआ कहै छी। हाँ, ठीक है ए अर्जुन। हाँ भोरे भोरे मुँह हाँ, खराब ठीक कर। है। कत गेल छली? के तू है? अब कतौ गेल छली ना? ए तोरा कहि दही ना कत गेल छली? कोन काम हो बोले ना। सुन ना ऐसा पंटा के का हरे भीड़ सकला हो। अरे तो देह में भीड़ गेल त कथी करू कोनो तू छोड़ी मौगी छी से आय ए भतीजा तोहर बाप छौ ने हमर भैया के तू हमर भतीजा भेली बुझली ने हाँ तो भतीजा छितै छै की ओना कह के कहबो अरे तोहर साइज आ हमर साइज एके छै बुझली ने कहाँ एके एतबे टाके छौ एतबे टाके अरे तऽ एतबे टाके छै तऽ तू बाते ने बुझै छी कथी तू आइसँ हाँ हमर भाय भेली बुझली आ हम तोर भैया हाँ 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 केना कह बापो के भाई बेटो के भाई अरे आइ काल्हि चलै छै चलै जमाना है मे आइ कोल चले हमहूँ तोहर भैया भेलु हाँ। आ उ तोहर भाई भेलु हाँ। आ तू ओकर भैया भेली हाँ। अरे आइसँ हाँ सुन ई ला हमरा हाँ कैला ई लाबा ने कहै छौ है ना तू बात नहि बुझै छी नहीं जा- कोना के ई हाँ चल तू हमरा जरा कतऽ जतऽ जाइ छी ततऽ चल ने कतऽ अरे चल जते तोहर बाप मजा करै छौ ने सर हाँ। ओहि से फाजिल हम चल बेसी देखे हाँ। आ कथी करबो तऽ नहि ए दे आइ से तू हमर पार्टनर भेली पार्टनर छी। चल ना, जल्दी, हाँ, चल चल कनिया कथी ए छौरा के उठेल हो हा ये उठबै उठबै हम परेशान भऽ गेलै उठिए भए ने अच्छा तऽ छोड़ दह सुत दह भरि राति अपने तो फोप कटिया ओ छड़ा के जे पठल के एक जुग सिगरेट लाबे लगी तो ओइले एखन तक ला के देते अब ओकरा खोज कतौ खेलऽ लगलै खेलऽ लगलै होत स्कूल के टाइम बीत गेलै स्कूल छोड़ देलकै पढ़ के उ छौरा तोहर बड बदमाश हो हमर बेटा बदमाश नहीं है अही के बेटा बदमाश है बुझली कि ने हे तोरे बेटा हो बदमाश हमर बेटा केहन के बदमाशी है के न गेलो घूम हमर बेटा के घर घूमे के पढ़े ला बैठल छै त अहाँ के बेटा के जो ना बेटा सिगरेट लागे तो सिगरेट लबी है अब काल तक ललाइत कि परसों तक लगी एक बरिस लागत तो उ तोहर बेटा के बदमाशी हो ने हमर बेटा हाँ हमरे बेटा के धिया पुता के लगल सिगरेट लाबो जो घर छोड़ के कैला गेलिए अपना बेटा के पक्ष नहीं लड़बो हमरा नहीं बजाओ तू अपना बेटा के पक्ष नहीं लड़ा जाओ कहियो के बेटा के ऑर्केस्ट्रा देख रहा नहीं नाच तू अपना बेटा के पहले बोलावा ना से पढ़ नहीं गेलो नहीं पढ़ती भाग ले जे ना बाप मुर्खाते ने बेटा तो लाते हमरो बेटा सुतल है तो सुतल दियो हां भन्या घरे में है हाँ, तो नहीं तोरा बाजू जा। बेटा लेकर नहीं घूम गेले छोड़ हम आज रे मुंह नहीं लगबे तोरो जोरे हम मुंह नहीं लगबै छौ छोरा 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 ए ले हाँ अरे भैया काका लड़ लड़ाबो ने ए दारू बेसी तोय के ले गेलै छी हाँ ए धर ले कनी निमन जखा से तानम हाँ चल चल बंधा काका के नहीं नीक लग हो कि नहीं के पियला ए अर्जुन ला हमो पीवा ना ना रुका ना दे तो ई ए काका भैया केना करी रे ए छोटुआ मजा लगै छै ने आँय नीक लगै छै कि नहि लगै हां जबा है जान जान के ना ना करी आ भैया हाँ एगो बंधा काका भैया के कहो ना साली जोरे बियाह करा देते अरे गधा काट हमर साली जरा बियाह करबी हाँ तऽ ओ तोरा मौसी हेतौ ने। हाँ मौसी मौसी के ना कही भैया भ गेले ने जब भाई अरे हाँ या तो हाँ मौसी है तो धाव ना सिगरेट ला फेकुआ भाई हाँ मौसी जरा बियाह कर लेतै तऽ की की बात? भ जेतै ए हाँ सुनवा हाँ मौसी जरे छोड़ बंठा के मोगिए जरे बियाह कर ले हाँ अरे हमर मौगी जरा बियाह कर दे तो बंटा के मौसी जिंदाबाद बंटा के मौगी अरे जिंदाबाद महाराज तार तू हमर भतीजिया ठीक छला तो कैला बनैला ह तोरा हम बना लेलियो तऽ तू हमर मौसियो के डर पड़ै छी हमर बहुओ जरा तू कहै छी बियाह करबो आँय आँय? कनिको तोहर लाज शरम लागै छौ अरे चुनमा तू बंठा के मौगी जरे मजाक कर लगबी हाँ आ तुहर बाप तो बंठा के मौगी जरे तो मजाक करते हो हमरा तो बहुत नीक लगते देखला तोरा बहुत नीक लागै छै काका हाँ भैया दू गो है हाँ आँय? हाँ आ सुन ना काल्हि हमरा घरे है बजबा हाँ। हमरा तरफ से काल्हि पार्टी अरे आँय? तोरा घर पर जेबो ने हाँ तऽ हम तऽ हल्ला करबो केना के हल्ला ठेक केना क हे एना क कोई कुत्ता के बच्चा जी का बजिया आ कोई नरिया के बच्चा जी का तब हम बुझ जेबो सुनवा हाँ। हम बजबो कौआ देखा नहीं देख तू बजबा कुत्ता के बच्चा जका आ ई नरिया के बच्चा जका। हाँ। तखन तऽ बुझला कि हम फेकुआ। हाँ। छोटुआ चलि गेल। फेकुआ चलि एलै। ले चल चल। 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 झुम बराबर झुम शराबी झुम कोई ना है, जाइ छी बच्चा पे सुति रह। ए कतऽ गेलै सब? कोई नहीं, जाइ छी सुति रह। के गेट लगा देलकै? जा, ई छाड़ा कखन चलि अयलै? छे, केना घर में मोह कहिए गेलियै केने ने केने। माय, ये my, माय, ये बुढ़ियो कतऽ चलि गेलै? आ ई मर्दबा कतऽ उठि कऽ चलि गेलै? सब एहि घर में की की करी, हमरा कुछ थाहे नहीं है। हम अपने ताले न जे छी, बुढ़िया अपने ताले, उ अपने ताले, उ अपने ताले। छाड़ा पढ़ाई छोड़ के सुतल है भैंसी लेकर। रे अर्जुन छे, रे रे अर्जुन, देखै छी भैंसी उठिए रह सुतल, केकरो कथु नहीं सुहायो, रह पड़ले रहो ओने। बाप रे बाप, सही बात। ये कतऽ गेली आय? कथी कहै छी? कतऽ कतऽ गेल छलियै? कतऽ गए? भैंसी के गोबर लगे गेल छली खेत के भूर मुन। फेकुआ हमरा ई बात कहलक काल्हि खनी। गोबर लऽ कऽ भूर मुन? हाँ, भोर में रहली माटी लगे मुन देत आ साँझ में यहाँ जाइत रहली तो देखी देली, फेरू फोड़ देने रहली। हमरा बातो कहल। ये एहन बुद्धि के सिखा देलक? हैं? एहन बुद्धि के सिखल के कोनो खराब बुद्धि फेकुआ हमरा काल्हि खनी कहलक। कथी कहलक? जे गोबर लऽ कऽ मुन देबै भूर के तऽ सीमेंटी लेखा मुना जेतै? हाँ। बेसी बुद्धियार छी जे माटि के नहीं सुनलक से गोबर के सुनतै, भैंसी गोबर के। ओहि रे बाबू, ओहि दुआरे जाइ छै कनिका अपना भैंसी के गोबर, कनिका ओहि काकी भैंसी के गोबर लऽ के जे हम गेल छलियै। हाँ, वही दुआरे न महामूर्ख कहै छी अहाँ। आय बेटा के पढ़ाई छोड़ा के भागबै छी जे जो सिगरेट लाग। ऐसे नहि मुनतै। हाँ। हैं, ओते बुद्धि नहि सीखो, फेकुआ मूर्ख है। हाँ, के मूर्ख है जे ते भगवान जानत है। ऊ एक दिन समय खुलत ओइ बात के, बुझली की? हे, दिमाग खराब नहीं कर। दिमाग खाना खराब। लगो, हम हाथ गोड़ धोइ छी। ऊ छड़ैया के सुतल पढ़ाई नहीं गेले अहाँ के वजह से। ओकरा उठाओ, हम हाथ गोड़ धोइ छी। माय कतऽ गेलै? की जाने। अर्जुन रे, रे रे, उठ ना। हमरा लगैया कि असगरवा भैया से दोस्तिया रिश्ता टूटि गेल, अर्जुनवा से रिश्ता जुटि गेल, हमरा तेहन लगैया। हाँ, हमरो तेहने लगै छै। अर्जुनवा बिना तऽ हमरा मने नहि लगैया। हमरो सएह है। असगरवा भैया, सुनि ले तू, हम बजबो कुत्ता जखा आ तू बजहे बिलाइ जखा। अरे ठकुआ, पहिले देखै छी, चल के छंगा में। हाँ। पहिले देख ले। अब नहीं हेतै असगरवा भैया तब तऽ ओहिना अंगने ढुकि जेबै। झुक देबै हे तऽ कुत्ता भू। हाँ। कुत्ता बिलाइ जखा भूकू। चल तऽ। चल। चुपे चापे, चुपे चापे। पहिने हम जाइत, बुझलियै? हमरा देखा दे। नीक से ने पकड़ा जाए है ने तऽ। नहि, नहि पकड़ेबै। अरे अर्जुन, जे है से काल्हि खनी पढ़े के ने गेल रही रे? ए, कुत्ता रे। चलि एली सार कुत्ता नरिया सब। मम्मी पापा के केना के कहिए, ई सार से पकड़ाइयो देते, कते कस के बजी ते गरी हमरा काटि के फेंक देते। ये ला ना झाड़ू। नहीं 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 गे, हम भगा दै छी, तू छोड़ दे ना। देखै नहि छी कते छोड़ ना तऽ घूमै ठीक है। बड़ी कता कुत्ता छोड़ मामा तऽ बेटा। काटि ले तू, हम भगा दै छी। मर मर। रे, झाड़ू लऽ ले ना। नहीं, ओहने भगा दै छै। धिया पुता के लऽ ले ना। लाठी लगे मारे सार कुत्ता के, भूखा उखा कुत्ता सब हो। सार नहीं तन मरबे भी करबी आय। कथी भेलो शेरो अर्जुनवा? कथी भेलै? गोते कस कस के भोकबी कहलू, धीरे तहन के दुनू कोई भोकिया। अरे काल्हि जे सिगरेट पीजिए कते नीक लगलै। रे। कन्या रे, देखी ना, कुत्ता ना तऽ काटि लेलकै छौड़ा के। हां, ई सही बात है, रुकू तऽ। ई धिया पुता के कही जे हरका के धर जा छै तऽ ई सुनते नहि रहै। ना देखी ना। चुप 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 ना, कोन ठीक ही? हम कहलिए। सुइया धिया बाप पर दी काटि लेलकै। ये देखै छी, काटि लेलकै। चुप तऽ भैया। अरे ठकुआ, काल्हि जे अपना को सिगरेट पीली कते नीक लगलै। कथे सार दुइए टा सिगरेट हमरा पियले आ दारू कनि के पियले आ सिगरेट पीली तऽ सार केना दुन बुझाइ छलै। अरे पहली बार पीली तै पर। आ सुन ना, हम अपना पप्पा के जेब में से पैसा चोरेलिए, चल ना आइ दारू पिए। चोरेलिए? फेर हाँ। ठकुआ, दारू फेर पीबी ना? हाँ, पीबै। हाँ तऽ चल ना पिया। कते चल। मन लगैत रही। चल चल। अरे सार बंधा रे सार, पकड़ एकरा, पकड़ पकड़ एकरा, पकड़ पकड़ ले पहिले ओकरा। आइ रे रे सार। छोड़ रे दाई। छोड़ ना, आइ रुक। पी छी। हम अभी बढ़िया से सिगरेट पिए के सीखबे न केलिए। आ कान उखाड़ लियो। तू कहे से सिगरेट पी छे? नहीं पी जियो। नहीं पी छे। बोल तब हम कच्ची घर के ला जा। अरे सर ओहने लोग कहते तब कहते कि मूर्खावा के बेटा मूर्खावे होय छै। कहता कितने दुख काट के जब पढ़ाबै छियै आ सिगरेट बाबा के भाई, बेटा के भाई, आय। आय, कथी रे? बाबा ओकरा मौगी से मजाक कर छै, तू मजाक ओकरा मौगी से निर्लाज कर। कन्या ही छी निर्लाज। हम छी निर्लाज। कोन जरूरी दोसर मौगी जोड़े सटम सटा करे चल छै? हे चुप हो यहाँ। ई सटम सटा करू छी कहाँ? धऽ देने। सिगरेट लाबऽ लक रखे ला कह। हाँ। आइ के छै हम एकरा सिगरेट कि संगे संगे दारू पियबै। हाँ, तऽ दारू पियबै। चल। जेना मन होतै। चल तोरे घर में चल, घर में तो हम बनबो। अपने तऽ देखली तू चुप लगे रे मौगी। अच्छा हो तू चल ओकरा बच्चा सिगरेट बच्चा के दे दिया गाड़ी में सिगरेट, ओ छोड़ देते पीबे करते कि ने? हम कहलिए नहीं से। अरे बा, छोटुआ तऽ मारि खेलकै, ओ, हमर जान बचि गेलै, भऽ गेलै। हट, हट, एहन आदमी से संघर्ष नहि करऽ पड़तै। हमर जान बचि गेलै, भऽ गेलै। एक बार फेर मारि नहि खेलियै।